अखन तक ले नहीं एलै या छोटका बुआ गेल है लाबऽ लागी लेकिन अखन तक ले नहीं एलै आ ई मर्दबा गेलै जे ओम्हरे है औतै तऽ चॉकलेट सब रहतै खजूरी रहतै चॉकलेट रहतै एते एते हम तऽ खूब खैबै ना सुना बियाह करबै पठा तऽ देलियै खूब है नाचबै इंद्रजीत बियाह के मे। चौक पर नहीं मिल रहा हैं ए मिलतो मिलतो हाँ हाँ आ होते आबा हम घर ही छियै ये नहीं एलै नहीं भेटलै चौपैया दूर गेलियै उ छोरा तऽ एना के हम मुँह के सुखरी लेखा कऽ लेली ये आ यहाँ अकेला खुश छी ये खुश केला नहीं रहो चॉकलेट अतै खजूर अतै बियाह करबै तऽ नचबै नचबे जे करबै तऽ चल ने स्टेज पर नचिए ए तऽ बियाह में केना नचे है उतै ने हमर देवर के बियाह है तऽ नहीं नचब गे देवर के बियाह हो तऽ बुझली बियाह में नचबे आ जे आमदनी के जे पर जे सीट फिट लगेने छै आ मुँह में जे लाली लगेने छै केकरा पर हमरा पर कि ओकरे पर आ उ जे चलि अतौ आ बियाह में जे नचबे तऽ आइए आ बियाह में उहे के बात बियाह में जे नचबे तऽ ई केना होतौ तऽ एगो बात कहू तऽ उ ओ जुआन भऽ गेलै तऽ ओकरा बियाह नहि करबै तऽ करबै ने समय अति तऽ करबै अभी भले कमाइ है 5-7 साल औरो कमाती तऽ की भऽ गेलै ये बूढ़ भऽ जेतै कमाइते कमाइतिये बूढ़ भऽ जाइ एकरा जेना बुझाइ छै हाँ चलो ना ए एमे सामान सब फूटे वाला सामान सब बड भारी है ए तैयार केला फूटे वाला सामान धर ले छ गाड़ी थाई गेली बुर आ कबे कते दूर हेबे है तोरा जेना परेशान हो गेल बाइक है आ कनिके दूर है कते दूर लगे फूटे के सामान सब है ओते विदेश से लोरिया जाए कहाँ ने। काकी गोर लगे छी हाँ हाँ ठीक अछि अखन अबिते छी चल ले ल अरे हाँ कते भारी लादि लै छ नै तू हो अरे ई हमरे घर है कदी दोसर के घर है ए हमर भैया बड नीक घर बना लेलकै यार ए, देख कनि आगे कनि और आगा चल तो यहाँ ना चल त दे एला सामान उतार ना अरे ई घर केकर है अब तोरे दूरा है घरो नहीं चिन्है छ ई हमरे घर है तो ना हमर भैया बड नीक घर बनलकै यार तो यहाँ कमेला त भेल लग कम से कम कमेल तऽ भैया आते तऽ कऽ देलक घर द्वार निमन बना देलक सामान उतार ल तो हाथ दुखा लो जल्दी धर ना चल ले जा जा ए भौजी ऐ, गोर लगै छी भेट निके रहो निके रहो ए, केना नीक से अइले ने रास्ता हाँ हाँ भौजी बड़ी निमन छी पैदले ले लग हाँ, हाँ। भैया ए गोर लगै छी भैया ए खुशी रह अरे कखन कखन से तू सब अइयै छी? यात्रा तखने अभी आबिते छियै तू तोरी के तब तोरा लग एना नहि होता लो बाऊ बाप कते भारी ये चल चल चल। अरे खाइ पीत न रहली या खाइ पी छलियै की तो ये ना कैला बानर जकाँ देखी तऽ पूरे चुकटि गेल हौ आ रास्ता के झमारल छी भैया ताहि लऽ कऽ एना है ए, घरे आउ ने आ घर चलना चलना घरे टोला पड़ोस बहुत लोग एलियै अपना घर बड़ खराब है शादी बियाह हाँ काका छै आबे विदेशी एला हो तो जैसे चॉकलेट चॉकलेट हमरा आर के नहीं खियोला हो दू तोरी के काका तू तोरा चॉकलेटे लागी हाय उ छोरा अथियो न कहने है फोड़बी तऽ देबो की हाँ तो से हमरा आर के मालूम ने भेल गा अखनी ताहि दुआरे हम एलिएगा ओ काका बुझली तू चॉकलेट खाइ ला अयला हा आ हमरा तऽ बुझाइए कि पूरे चौपट भऽ गेलै मानि लए कते बढ़िआँ कुमार छलियै कमाइत रहलियै जरूरी छलियै अभी आबैके तो हमर पोता के बियाह भऽ गेलै आ तब जे है तू भाइयों के बियाह नहीं केलह तऽ तो तोरा पोता के बियाह भऽ गेलो तऽ बुझ तोहर पोता कमाइ छौ आ तू सब कमाइ छा हमरा घरमे के है कमाइ वाला ओकरे कमाइ पर तऽ एते हमसब अथी करै छी मानि लए उ जे बियाह जे कऽ लेतै तऽ घरमे कुरिया जेतै कुछो होतै हम सोचली हँ मन तऽ ओना हमरो है बियाह कऽ देबेके कई जगह बातो लारने छियै दहेजो तहेजोके बात नहि मिलै छै तऽ हम कहली ताले बात उत मिलती उलती ताले 5-7 साल छोड़ा कमतै तऽ कतेक मांग केने छह लड़की हम देखने छियै ओ देखने छो हो तऽ कथी कहियै तऽ देख ले तऽ देखियौ ने तोरा तऽ तू तऽ लगले रहै छै काल्हि होइ छै एखने भऽ जाइ तखने नहि भऽ जाय तऽ ई अपना कर या ओकरा काम नहीं करऽ के कोन गाँव में केहन लड़की है मलहनिया में है बड़ नीमन लड़की है 10 पढ़ल है 10 पास कर देने है 11 में नाम लिखौने है आ लड़की के मुंह का उज्जर है एकदम सफा है ओ काका बुझी छियो तोहर पोता कमाइ छो तू अपने कमाइ छा आ हमरा घर में के है एगो हमर भाइये है आ मानि ला ओकरा जे बियाह जे हम कऽ देबै तऽ ओ तऽ अपना परिवारमे लागि जेतै, ओ छोड़ा विदेशो न जेतै। तऽ हम सोचलियै कथी जे भले 5-7 साल औरो कमा लेतै, कुछ पैसा भऽ जायत आ तब एके बेर बियाह कऽ देबै। तऽ आब तऽ ई एलै ने। तऽ एतिया बियाह जे कऽ देबी तऽ फेनो जतै? जेतै कि 6 महीना रहतै, अपन चलि जेतै। आ होतै काका, जा हमसब विचार करै छी। आ लड़की है केहन से? लड़की तऽ एकदम सफो में सफा है, कनियो से सफा है एकदम। देखऽ में जे है से जखन के जे देखबा तखन के केकरो से सफा है। हाँ। तऽ होतै काका, हम विचार कऽ के तोरा कहबो। होतै ने तऽ जा, आप बेरिया में अइहा, खजूर देबो। तऽ हम जे है से ओकरा से फोनो में बात कऽ लेबै के। कऽ लिहा, कऽ लेबै, जा ने तऽ जा। अच्छा, हम तऽ जाइ विचार छियै। कऽ के कहै छियौ। हाँ, हम जाइ होतै। छियै। बड़ पोता के बियाह करैया मर्द नहि तऽ हम बुझै छी ने पोता के बियाह करैया। आइए कहै छली कतऽ है लड़की? चुप ना, लड़की के कोन कमी है? तऽ करा ना दे बियाह लगन मौगी के सब नीक तोहरा निकल अथी है। निकलि जेतौ। तो हम अपना मन के बात कहै छी आँय, के बुझ ओकरा नहीं मन होती बियाह करे के से। जे बियाह करे के मन है उस सार के तक है 5-6 साल पहले से मन। आ उ जे बियाह जैतु रही कहले त भोरे भोरे जे लाली जे मारै छी कतऽ से? तो यहाँ देबी न उ लाली के ढौआ। चुप ना, हम कतऽ से कमाइ छियो आँय? अपने के लिए न कमाइ छी से। अभी 5-6 साल बियाह नहीं करबे आ उ छोरा जे कहत ना तो बियाहे करे लागी हाँ आयल। वो तो झूठ फूस नहीं बाले हटो ऐसा। बियाहे करे लागी आयल। इहो मौगी के जे रहै छी मन होइत हो बाबू के जो हम तर बुझाइ ओहि छोरा से पहिने ई एगो औरो बियाह करतै कर। भौजी भैया कब तक कथी भेल? भौजी अथी बैठू ने, एकटा गप कहै छी। कथी कहू ना, बैसू ना। कहली कि हमरा तऽ 5-7 दिन भऽ गेला। हाँ। तऽ एकटा गप कहू? कहू ना, तऽ जे बात है से खोल के कहू ना। भैया लग तऽ हमरा कहैत शर्म होइया। तऽ हमरा कहू। तऽ ताहि दुआरे अहाँके कहै छी। कहलियै एहि बेर जे हम एली ने ओतऽसँ विचारे केली कि एहि बेर हम शादी करब, बियाह करब, बुझलियै? हाँ। हाँ, तऽ भैया कनि कहियौ ने कतौ लड़की देखै लए। ये तऽ यहाँ अपना से कहियो ना, हम तऽ कहिते छियै तऽ उ कहलक जे एक दूटा लड़की देखले छी लेकिन ओकरा के नहि दिया आयल भैया। खाना भैया। खाइ ले। नहि अखन नहि खेलियै, आब खाइ छी। ये सुनू ना, खुशी के खबर। कथी कथी भेलो रे? कथी ने भैया? फोन तन चालू केने कंपनी से? नहीं कहियौ ने भैया। कंपनी से फोन तन नहीं, आब एकर डायरेक्ट भीसे लगतै। तो भीसा तो लगले होते बुआ, तो वही भीसा पर चल ना जा, कैला दोहरा के खर्चा होते करबा। कनि खोलि के कहियौ ने भैया के। रे कथी तू देवर भौजाई के फूल कथी बोल ना, कोन ये, भीसा? अहाँ के हम नहीं कहली बौआ के यही साल में शादी कर दिया यही लगन में। रे रे उम्र हो तू तब ना बियाह करबे, भले अभी कमाई छे खाई छे 2-4-5 साल रह ना तो ओ बियाह भैया। कर देबू ना। हमरा से छोट छोट के जे है ने धिया पुता सब है, फट। मतलब 5 क्लास 6 क्लास में पढ़े है। बेवकूफ नहीं तर लाज बीज धो के पी लेने छे तब कहे छे विदेश में जाए तो सब बिगड़ जाए छे, वही में से तू से। ये से हमर देवर बिगड़ल रहते त विदेश से अहाँ विदेश चुप, के जरूर अहीं बियाह तऽ बिगाड़ै कर छी अहाँ। देती। बियाह रे बियाह हम खोजी नहीं छी, हमरा वो हम लहै नहीं है ना। त आरो खोजी ना 2-3 कोई के अंकल से। ए दुकान है जे दुकाने दुकाने खोजिए लड़की। ए, पता लगा ले है। रे तोहर देखी कई महीना के छुट्टी हो? तो 3 महीना के छुट्टी है। तो 3 महीना में तोरा 5-7 दिन भ गेलो, देखै छी जोगाड़ लगै छै लग न, तऽ एक बेर चलि जो आई है ना तऽ होतू तऽ फेनो कऽ देबो। देखै छियै जोगाड़ लगबै छै, जोगाड़ लगेबह तब ने लगतै। रे तऽ हमरो होबे के चाही ने कोनो चीज, घर दुआर अपने घर से जमीन बेच देबी आय, बेच के बियाह करबे कि लड़की वाला देतौ? अपने कते सुंदर छै ओही हिसाब से होबे के चाही, लड़की सुंदर मिलतै तब ना। अभी कते उमेर भऽ गेलो रे बर बहु तऽ 35-37 होतू से है कि ना? 35-37 तोरा कमे उम्र बुझाय। अच्छा। 35-37 में तो लोग के सर समधी भऽ जाए, हमरा अखन तक तू शादियो नहीं कर देलक। पैंतीस साची बात कहै तऽ कथी चुप कर छी। अहाँ सबके जे मन है से करू, तोरा जे मन है से चल हमी खोज जाइ छी लड़की। अब देखियो भौजी अहीं कतौ देखियो भैया के जे है ने रे। पीत कैला लड़ाबै छै लोग टोला पड़ोसा में सुनती तऽ कथी कथी एकर भाई बियाह करे लागी अलै आय, एते नहीं बढ़िया ये। कमाई छै, घर बना देने छियो, 5 कट्ठा कीन देने छियो, आय आब तू कहै छी कि 5 कट्ठा बेच ला हमरा बियाह कऽ दा। आइए तऽ लोग विदेश से जे कमा कऽ अबै है तऽ केना बियाह शादी कऽ के फेर नहि जाय तऽ विदेश सब कमाए? करी है तऽ समय अतै कुछ देते दहेज उहेज देते लड़की पसंद होती तब ना। आ हाँ, लड़की समय जे 60 बरस के बाद। गुणवान जे भऽ जेतै तऽ दहेज तहेज तऽ ले तोरा जे मन से कर, हमरा बीच तब कहै छी कि बेवकूफ नहीं ले कुछो। अपन बियाह करे के रहा तऽ धदियाई फिराय ओइ दूरा ओइ दूरा भुलकल। ये ओना केला मुँह लटका के बैस रहली है? ये यहाँ के भैया नहीं खोजत ना तो हम खोजब, बुझली कि नहीं? हम पता लगाबै छी लड़की के, अहाँ चिंता नहीं करू। जाओ जाओ घूमो फिरू का। रुक सार तोरा हम जैसे मतलब सबटा घुसा दै छियौ हमरे कमैनी पर ऐश मौज करै छै आ हमरा ऐसे ठड़े के ठड़े रखने छै। हाँ काका, हमरा तऽ पूरे पसंद भऽ गेलो आ जे जे हम रहियो कहने तऽ केना ओ सकराल को ओ तऽ सहकारने है। सहकार लेलकै? सहकार लेलकै, ताहि दुआरे हम कहने रहियै कि कतेक नगदी मंगतै ढौआ, तऽ वही बात लऽ कऽ जे है से ये जब लड़की नीक है जे अहाँ कहली उहो साकार लेलकै तऽ देर कथी के, रिश्ता पक्का कऽ दियौ। कह दियै तऽ नहि आ आब वो छोरा खखनाइले है बुझलो हमर भाई बियाह करे लागे। एना करा काका, बेटी वाला के फोन करके कह दहो जे मंजूर भ गेल। मंजूर है, हाँ। जे कोनो दिन उन पंडित जी से देखा के तकर बाद दिन फिक्स करते बराती लगैया बिचा होते नहीं है? हाँ, हाँ, तऽ कथी होते काका। ओकरो सबके लड़का पसंद है तऽ बात हाँ कोनो लड़का नहीं। लड़का केला ना पसंद रहते, दूध जका उजर ही लड़का। तऽ हम जे है से ओकरा फोन कऽ कऽ के हाँ, कहिए दहो। अथी कऽ देबै। हाँ, होतै। जे सब चीज पक्का भऽ गेलै। हाँ होते। तऽ ओहि लागी फेर हमरा नीक है कि जे नहि बरू हाँ, जा ना। पसंद नहि भेलै। देखलियै लगन जोर छलै। तू चुप, आब लिहे ना लिपस्टिक घसिए ना, घसी सार कथी? जते जे कमती सब अपना बहू के देते। तऽ ओहिमे से हमहूँ लऽ लेबै कनि। 2 महीना बहू के चिंती कि तोरा चिंतो? हाँ, हमरा भेल। चिंतै। ओकर जिंदगी नहीं जेना है। कराबे के तू जिंदगी ले ना जिंदगी। चलू आब कनि की दूर रहि गेलै यार। या की कहतै की नहि, कहने छलै गोर कनिया कर दे, हम तऽ कारी कऽ कऽ लऽ एलियै। कथी बन बनाइ छियै? नहि कुछो, चलू ने यार, चलि एलियै आब कनि की दूर है। इएह घर छियै। ए घर छियै? बाप रे, तऽ हमर टांग दुखा गेल। भौजी, ए भौजी। हाँ। एनी आउ। कथी भेल? जा। आ ई के है? ई नहि चिन्हलियै? अहाँके दियादनी है। आइए ना ढोल ना पिपही ना बराती ना सराती ना भोज ना भात, आ बियाह को लेलियै? बराती में ई ढोल पिपही लगा कथी होतै भैया? मानिते ने छलै, हमरा छल बियाह करे के, हम कऽ कऽ लऽ कऽ चलि एलियै। ये दिया के दिया ये आइए, हम सब रिश्ता पका के ले हम बियाह को के ले एलियै। आइए कथी भेल अहाँके? ये चलू पहले घर में अब। हाँ चलू चलू चलू। तो बाऊ बाऊ गेदिया गेदिया, ओ ई तो बियाह क के चलि अलै। हम तो सोचै छली जे बरियाती में नचबै भोज खैबै, सब सपना में पानी फेर देलकै। ई सब भेल ओहि मर्दबे के कारण से। आइ नीक से जे बियाह कऽ देले रहितै तऽ ई एते होइतै आ ई अते तऽ घिनैतै, हम बुझै छियै। आइए कनिया नाम कथी है? हमर नाम दी अस्मिता छी। ये आइए, आ घर कतऽ है बता? घर ये पछाड़े के टोला नहीं हब। तऽ ये हमरा देवर के केना पटिया लेलियै? अहिने बातचीत हो भेल छलै ग पहिले। पहिले ये से? हाँ। गे माँ गे माँ, हमर देवर तऽ हमरा किछो नहि कहलक, लेकिन जे कुछ भेल ठीके भेलै, अपन अपन पसंद के बात होइ ने। ठीक है, रुको हम घर के व्यवस्था कऽ दै छियै, तकर बाद अहाँ घर में जायब के होतै। हम व्यवस्था कऽ दै छी, रुको। कोई चलियो एतै। दिमाग खराब रहैया कहीं। जे तोरा दोहरा दोहरा के बियाह करे के मन करै छौ आँय? अइ हमरा काम करैत करैत अइ के पसीना एना के के चुहैया। जहिया से ओ छौड़ा आलू तहिया से सार नटंकिए करै छौ, अपने बियाह के लागी एहि गाँव ओहि गाँव खोजै छौ आ तू ओहि दुल्हिन बन के बैसल छे हैं? पागल नहीं तऽ कै बेरी बियाह करबे आ कै बेरी कोहबर रातिमे देबे कोहबर घरमे। दिमाग खराब कर हे, उठो ना, दिमाग खराब रहे कहीं ई मुँह झप। हाँ! हे के हे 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 ए कहाँ छियै? कथी भेल? गे ई काली माता कतऽ के है? काली माता अपने घर के है। कथी? लक्ष्मी माता नहीं आले उधर, काली माता अइलै है। काली माता हमरा घर में? हमर देवरानी। छोरा बियाह कर दिया? हाँ। ई हो, गे दैया गे दैया गे केहन काहे छोरा काहे रे सीमा चरे रे सारे केहन के बुझो न के। है, कथी कथी कनिया है, कथी कथी बना गे घंटा है कनिया है कनिया है त कहा तनी सीमा छे। ये दीख लाग जति कैला ना तो चुप। जी है जे दीख त आब हमरा लाग गेल, दिल में दीख लाग गेल है। दुनू के पसंदे से बियाह शादी कर रे सीमा। हाँ भैया की कहै छौ? ए, सुन त रे रे सार केनको ना लाज बीज लगै छौ आँय? किया लाज ई बीज? काली माता के जब उठा के ले ले अरे रे रे ये हम बियाह के बात कर लेली, सब चीज बढ़िया दहेजो देलकी, बढ़िया उज्जर लड़कियो छलियै। ई कोन हौ जे ने एकर केस हौ तेने एकर मुंह हौ, आ तकरा जोरे तू बियाह कर लेले रे, एते खरखाइ आयल छले ए भैया हमरा दान दहेज नहीं चाहिए बुझला आ उ कारी है त कारी नहीं कारी तो बहुत बड़ा व्यवहारी है उ दान दहेज वाला गप छोड़ा बुझला आ तू जे कहता कारी है त कारी नहीं उ व्यवहारी है ई व्यवहारी हौ हाँ। रे सारी व्यवहारी न हौ ई सबसे बड़का भारी हौ बुझले ये अब उ झगड़ा करला से कोनो फायदा नहीं चल ले त चल ले अब अहूँ रे मान काहे ने गेट छोड़ दो सार व्यवहारी के चट व्यवहारी कहा दुनी अढ़ाई कुंटल के भारी हौ सार ट्रैक्टर पर लदिया ला जाइए देखियो अहाँके भैया मायने जाए ना हाँ, ओते तो हे कनिया बजब। टेंशन नहीं ला सब ठीक भ जते ला चलियो घर में चलो भैया के गप के जे है ना अहाँ टेंशन नहीं लिया बुझलिए भैया के मुँहे कारी है लेकिन दिल जे है ना पूरा साफ है ओनाहिते उ बजैत रहे बुझलिए हाँ। किनको टेंशन अहाँ नहीं लिया चलो कनिया चलो चलो घर में चलो।